जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन मधुबनी जिला के मलाम मैलाम पंचायत के सिजौल गांव में छी और संदीप यूनिवर्सिटी के जे संदीपोत्सव छै 2023 ओ चलि रहल अछि। अपने सब देख रहल छी जे स्टूडेंट सब स्टेज पर कार्यक्रम कऽ रहल छथि और हमसब और जे कार्यक्रम के झलक छै, स्टूडेंट द्वारा अलग अलग कंपटीशन सेहो 2 दिन से चलि रहल छल और आइ एकर अंतिम फाइनल डे छियै प्रोग्राम के और लगातार जे छै स्टूडेंट सब अपन अपन कलाकारी देखा रहल छथि अलग अलग परफॉर्मेंस में। और स्टूडेंट और जे लोग सब एतऽ देखऽ लए आयल छथि, हुनकर सबके भीड़ अपने सब देख रहल छियै। जतेक स्टूडेंट छथि, टीचर्स छथि और लग पास के और लोग सब एतऽ आयल छथि, तऽ लगातार प्रोग्राम चलि रहल छै और अपने सबके ओहि कार्यक्रम के पूरा झलक, जे कनिक झलक सेहो देखायब और संदीप सर से सेहो बात करबनि जे ई संदीपोत्सव राखऽ के पीछा की मह की उद्देश्य छै और ई कोरोना द्वारे जे रुकल छलै, आइ 2023 मे खुलि कऽ फेरसँ एकर आनंद पूरा स्टूडेंट सब, चेयरमैन जे कुलाधिपति छथि सेहो एतऽ आयल रहथि और एहि संदीपोत्सव के जे महोत्सव के स्टार्टिंग छै, जे एंड डे, फाइनल डे छै, तकर आनंद लऽ कऽ लऽ रहल छथि। तऽ लगातार हमरा सब संगे बनल रहू, फेर जे और कार्यक्रम के झलक छै सेहो देखब। बता दी कि संदीप यूनिवर्सिटी जे बिहार के सबसँ पहिल प्राइवेट यूनिवर्सिटी, जकरा बनेनिहार चेयरमैन साहब डॉक्टर संदीप झा हमरा सब संगे छथि और आइ एतऽ संदीप महोत्सव मनायल जा रहल अछि, 2023 के संदीप महोत्सव। हम सबसँ पहिले तऽ सर, मिथिला मिरर में अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद स्नेहा जी। कोरोना दुआरे जे छै 2-3 साल एहि चीजमे डिस्टर्बेंस भेल रहै और 2023 में खुलि कऽ ई महोत्सव के आनंद लऽ रहल छियै, तऽ एकरा बारेमे की कहऽ चाहब? हाँ, ई प्रोग्राम तऽ एनुअल प्रोग्राम छै, यूनिवर्सिटीके एनुअल प्रोग्राम छै और हर साल ई प्रोग्राम होइत रहलैए, लेकिन बीचमे पैंडमिकके वजहसँ प्रोग्राम बाधित भऽ गेल रहै और आफ्टर पैंडमिक फेरसँ ई पहिल प्रोग्राम छै, मतलब आफ्टर कोविड ई यूनिवर्सिटीके पहिल प्रोग्राम छै। और हम तऽ आइए एलहुँ हँ, एक घं 2-2.5 घंटा पहिले एलहुँ हँ और बच्चा सबके जे जोश और उल्लास देख रहल छियै, हमरो बहुत नीक लागि रहल अछि और सब ठीक ठाक रहलै तऽ अगिला साल एकरा औरो लार्जर स्केल पर एकरा हमसब करब, मनायल जेतै। पछिला 2 दिनसँ ई चलि रहल छै, 3 दिनके ई महोत्सव छलै और हमरा लागि रहल है कि बच्चा सब बहुत उत्साहित छथि। जाहि तरह कम्पटीशन यूनिवर्सिटी द्वारा राखल गेलै, मेहंदी कम्पटीशन, साड़ी कम्पटीशन, बहुत रास कम्पटीशन छलै, जे रिसाइटेशन, पोएम, तऽ एहिके बाद बच्चा सब बहुत मिलजुलि कऽ ई चीजमे उत्साह लऽ रहल छथि और आइ ओकर प्राइज डिस्ट्रीब्यूशन और फाइनल डे छै, तऽ की लागि रहल छै कि बच्चा सबके पढ़ाइके अलावा जे और करिकुलर एक्टिविटी सब छै से कतेक जरूरी छै? देखियौ स्नेहा जी, हम स्टूडेंट्सके कहै छियै और स्टूडेंट्सके पेरेंट्सके सेहो कहै छियै जो education is not enough. It's academic excellence is important, but academic excellence is not everything. अहाँ अगर क्लासमे टॉप कऽ गेलहुँ, यूनिवर्सिटीमे गोल्ड मेडल भेट गेल, तऽ कोनो जरूरी नहि छै अहाँ लाइफमे सेहो अहाँ टॉप करब। अगर केओ एम बी ए फाइनेंसमे के स्टूडेंट छै और एम बी ए फाइनेंस बहुत नीक कऽ रहल छै, तऽ जरूरी नहि छै कि जे अपन लाइफमे सेहो फाइनेंशियली काफी साउंड रहतै। मतलब life demands much beyond academic excellence. हम हमेशा स्टूडेंट कहै छियै जे ऑलराउंड डेवलपमेंट पर हमेशा जोर दियौ और लाइफ स्किल जे छै ने, ओकरा कोशिश करू, ओकरा ओकरा इनकलकेट करैके लेल कोशिश करू। हमसब एहिठाम स्पोर्ट्स एक्टिविटीज देखते देखते छियै, कते पैघ ग्राउंड्स बनायल गेल छै। Sports activities, then other extra curricular activities, हमसब ओहि सब पर काफी जोर दऽ रहल छियै। आओर अहाँ कही, एहिठाम हमसब बहुत तरहके क्लब्स स्टार्ट करै छियै, जेना photography club, media club, social media club, debate club, then एहन डांसिंग क्लब, सिंगिंग क्लब, एहि टाइपके बहुत तरहके प्रोग्राम, एहि टाइप क्लब्सके अरेंज केने छियै। आओर हमसब स्टूडेंट्सके हमेशा कहै छियै जे apart from academics, either you have to participate in one extra one outdoor sports or one some in some school. और एहिके वजहसँ अहाँ देखबै, एतेक मतलब सिजौलमे बच्चा सब जे परफॉर्म कऽ रहल छै हमर, जे that is at par with that performance of Nashik students. तऽ काफी नीक लागि रहल अछि आ ओकरे ई देखै छी जे आउटकम छै ओ। बहुत नीक बात सर कहलियै, कियाकि एकेडमिक एक्सेलेंस सबटा मैटर नहि करै छै, ओहि सङ्गे जे एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटी छै, हर स्टूडेंटमे किछु ने किछु गुण छै आओर किछु ने किछु टैलेंट छै। ओ जरूरी छै ओकरा अपन पहचान करऽके आओर ताहिमे आगू बढ़ऽके सेहो, ताकि हमरा लगैत अछि कि ब्रेनके जे फुल डेवलपमेंट छै से अदर चीजसँ सेहो आबै छै। सिर्फ बुकिश नॉलेजसँ हमरा लगैत अछि कि पूरा जे एकटा टैलेंट छै से नहि निखरि कऽ आबै छै कोनो भी स्टूडेंटके। आओर ऑफ the camera हमरा अहाँ सबके बातो होइत रहैए जे अहाँ बहुत चीज आगू आओर करऽवला छी, तऽ स्टूडेंट सब कते एहिमे इंटरेस्टेड रहै छथि? हम देखलियै ने कि जे अनाउंस कऽ रहल छलथि, ओहो सब काफी हमरा लगैए गुड इंग्लिश बाजि रहल छलथि। तऽ एहि सिजौल सर, मतलब एहि सब जगह पर एहि तरहक चीज देखऽ लए हमरा लगैए बहुत कम भेटै छै। देखियौ, हम एहिठाम की केने छियै, स्टूडेंट्सके एहिठाम जे प्रॉब्लम छै, जे मेजर प्रॉब्लम हम फेस कऽ रहल छियै, जे students are coming from vernacular medium and here the vernacular system is very very strong, very strong vernacular system, that is a Hindi। लेकिन अहाँके ई अहाँके लोकल, अगर अहाँ बिहारमे अहाँ बिजनेस करऽ चाहै छी या जॉब करऽ चाहै छी, तहन तऽ अहाँके कोनो प्रॉब्लम नहि छै। बट लेकिन I T सेक्टरमे जेबै या इंजीनियरिंग बाहर जेबै, अदर स्टेट्स या कंट्रीजके या अदर कंट्रीजमे जेबै, तऽ अहाँके हिन्दी बहुत जादा काज नहि आयत। ओहिके लेल जरूरी छै अहाँके इंग्लिश। तऽ एहिठाम हमसब कहने छियै strictly, we are very strict in this thing that the medium of instruction, verbal as well written, it's English। आओर हम इंग्लिशमे बच्चा सबके कहै छियै जे इनकरेज करै छियै जे अहाँ जे छै से इवन हमर जे ऑफिस स्टाफके के साथ अगर कम्युनिकेट करै छी, that should also be in English। एहिसँ की होइ छै ने, बच्चा जल्दी ग्रास्प कऽ लै छै। आओर हम अपन फैकल्टीजके हम क्लियर कट इंस्ट्रक्शन दऽ देने छियनि, in the first year of admission itself student should be well conversant in English। आओर एक कोविडके तऽ बहुत बड़ा इम्पैक्ट तऽ पड़बे कयल छै यूनिवर्सिटीमे, लेकिन एखन जे ओपन भेलैए यूनिवर्सिटी, ताहिमे बहुत नीक रेस्पॉन्स भेट रहल अछि। आओर हम उम्मीद करै छी in next 3 years will be able to implement this system that in the first year of admission itself the student will be well conversant in English। हमर सबके मातृभाषा मैथिली अइ आओर हिन्दियो राष्ट्रभाषा छै, लेकिन ताहिके बावजूद जखन मीडियमके पे बात आबै छै, जहन अहाँ कोनो प्रोफेशनल स्टडी कऽ रहल छियै, तऽ अहाँके सिर्फ ई जरूरी नहि छै जे बिहारमे रहब या मिथिलेमे रहब, कतहु बाहरो जाकऽ काज करऽ पड़त, तऽ ताहि लए इंग्लिश सिखनाइ जरूरी छै आओर जाहिपर ई सब जोर दै छथि। आओर सर, एहि यूनिवर्सिटीमे आओर की नया नया कोर्स स्टूडेंट सब लए आबि रहल छै, जाहि लए आओर स्टूडेंट सबके एतऽ अयबाक चाहियनि? आओर संदीप यूनिवर्सिटी आगू विस्तार तऽ कैए रहल अछि, तऽ आओर की कोर्स सब एहन छै? स्नेहा जी, एखन जे यूनिवर्सिटी चलि रहल छै, इंजीनियरिंग, कंप्यूटर साइंस, इंजीनियरिंगमे बहुत ज्यादा पॉपुलर प्रोग्राम छै सब छै बी टेकमे, देन डिप्लोमा इंजीनियरिंग छै, देन MBA, BBA, MCA, BCA, BSc agriculture, BEd आओर डीएलएड, एते प्रोग्राम चलि रहल छै। हम चाहै छी ई प्रोग्राम सबटा स्टेबल भऽ जाय, कनिक बढ़िआँ भऽ जाय, तकर बाद जे छै से सेकेंड फेजमे हमसब other program like journalism and mass media, nursing, paramedicals आओर ऑफकोर्स मेडिकलके हमसब प्लान करब। आओर एकटा जे यूनिवर्सिटीके जतेक, एकटा वर्ल्ड क्लास यूनिवर्सिटीके जतेक प्रोग्राम्स चाही, ओ सबटा हम कोशिश करब एहि कैंपसमे आनैके लेल। आगू रोजगार मेला सेहो होमयवला छै, जे अहाँ सब द्वारा करायल जा रहल छै। आरो हमरा लगैए सबसँ प्रॉफिटेबल चीज छै मिथिला लए, जे बहुत रास लोकके एतऽ फायदा दैवला छनि। हमरो सब बहुत गोटे फोन कऽ कऽ पुछलथि हँ जे केना रजिस्ट्रेशन करियै, ई केना हेतै, ओ केना हेतै। तऽ ताहिके बारेमे चाहब जे दू शब्द कनि अपनेसँ अपील मिथिलाके करियै। देखियौ सिंहा जी, एहिठाम जे अपने जनिते छियै, एहिठामक जे मिथिला आओर बिहारके जे मेन प्रॉब्लम छै, ओ छै अहाँके बेरोजगारी। हँ, बेरोजगारी, that is the main problem। ओ सुरसा जकाँ मुँह फैलेने छै आओर बढ़िए रहल छै। हँ, तऽ जतेक हमसब कंट्रीब्यूट कऽ सकी, हमसब एकटा संस्था बनेने छियै, मैथिल समन्वय समिति। ई छै मुम्बई बेस्ड ऑर्गेनाइजेशन छै। एहिमे जतेक मुम्बईके जे प्रतिष्ठित मैथिल छथि, ओ सब मिलकऽ टू रिटर्न कम्युनिटी सर्विसके ध्यानमे रखैत ई संस्था बनेलथि हँ। संदीप यूनिवर्सिटी ओकरा सपोर्ट कऽ रहल छै। ओकरा पूरा जतेक टेक्निकल सपोर्ट संदीप यूनिवर्सिटी दऽ रहल छै। आओर 30 तारीखके मिथिला यूनिवर्सिटीके प्राङ्गणमे डॉक्टर नागेन्द्र नागेन्द्र झा स्टेडियममे एकर आयोजन भऽ रहल छै आओर बहुत नीक रेस्पॉन्स, रजिस्ट्रेशन भऽ रहल छै। आओर उम्मीद करै छी जे कमसँ कम 5 से 6 हजार युवा युवतीके रोजगारके अवसर भेटतै। एहिसँ दूटा फायदा भऽ सकै छै मिथिलाके आओर बिहारके। आओर एहिमे सिर्फ संदीप यूनिवर्सिटीके छात्र नहि, छात्र छात्रा सिर्फ पार्टिसिपेट नहि कऽ रहल छथि, बल्कि पूरा बिहारके, पूरा स्टेटके सब दोसर कॉलेज, दोसरो कॉलेज, यूनिवर्सिटीके स्टूडेंट सब पार्टिसिपेट करै छथि। एकर मूल मकसद छै जतेक ज्यादासँ ज्यादा हमसब एम्प्लॉयमेंटमे हम एहिठामके कम्युनिटीके हम सपोर्ट कऽ सकिए। आओर दोसर, जखन ओसब ओकर एच आर हेड्स आओर जे डायरेक्टर कम्पनीजके जहन एहिठाम एता तऽ देखथिन जे एहिठाम एतेक टैलेंटेड युवा युवती छथि आओर एतेक एहिठाम एतेक पॉसिबिलिटीज आओर की की पॉसिबिलिटी छै, ओसब एक्सप्लोर करता, जाहिसँ कि ओहूठाम उद्योग लगाबैमे, ओहूठाम इंडस्ट्री लगाबैमे ओ अपना सबके हेल्प भेट सकैए एहिठाम। मिथिला मिररके सर समय देला बहुत बहुत धन्यवाद छी। बहुत स्नेहा जी, हमरा तऽ मिथिला मिरर तऽ लगैए जे जेनाकि हम बहुत नीक हमर लगैए आओर अहाँ बहुत नीक एकरा प्रेजेंटके सेहो करै छियै। आओर अहाँके जे व्यूअर्स छथि सेहो ओहिमे जे की कहै छै ओकरा, रिप्लाई जे दैत रहै छथिन, ओसभ ओ देखै कमेंटमे देखै छथि, बहुत नीक नीक कमेंट सेहो दै छथि। काफी मैच्योर्ड अहाँके ऑडियंस छथि। हमरो एकरा मिथिला मिररके सम्बोधित करैत हमरो नीक लगैए आओर हम अपन मैसेज सेहो कन्वे करैत रहै छी। तऽ अहाँके जतेक अहाँके व्यूअर्स छथि, हुन सबके हम बधाई दऽ रहल छियनि आओर सबके हम धन्यवाद दऽ रहल छी। Thank you very much. ई छला है संदीप यूनिवर्सिटी के चेयरमैन संदीप, डॉक्टर संदीप झा। आओर हम बता दी कि आइ जखन हम एतऽ एलहुँ हँ तऽ किछु टीचर सबसँ हमरा बात भेल जे फीमेल छथि आओर मैथिली स्पीकिंग छथि, मातृभाषा मैथिली छनि आओर एतऽ पढ़ा रहल छथि। तऽ के कहलकै कि एकटा गाँवमे जखन यूनिवर्सिटी बनै छै तऽ एतुका लोकके फायदा नहि होइ छै, केना हुनका सबके फायदा भऽ रहल छनि जे सासुरसँ एतऽ आबि कऽ स्टूडेंट सबके पढ़ा कऽ आओर फेर सासुर वापस जाइ छथि, तऽ ई फायदा केना नहि भेलै? हमरा लागैत अछि कि बहुत बड़का फायदा छै। अगर फीमेल टीचर छथि, प्रोफेसर छथि एतऽ आओर ओ पढ़ा रहल छथि, हमरा एते नीक बातचीत भेल। हम कहलियै ने जे कते गोटा अहाँ सब छी, तऽ लगभग बहुत गोटे हमरा नजर एलथि हँ जे मैथिली स्पीकिंग टीचर छथि। तऽ अन्दाजा लगा सकै छियै कि हमर अहाँके जगह पर अगर एहि तरहक यूनिवर्सिटी खुलै छै तऽ कतेक गोटेके एहिसँ फायदा होइ छनि। संदीप सर अपन रोजी रोटी कतहु औरोसँ कमा रहल छथि, लेकिन ताहिके बावजूद मिथिला लए अगर किछु कऽ रहल छथि आओर मिथिलाके जगह पर एतुक्का स्टूडेंटके भविष्य लए किछु कऽ रहल छथि, तऽ हमरा लागैत अछि एहन एहन व्यक्तित्व लग हमसब बार बार तैँ पहुँचैत रहै छी जे मिथिला लए ओसब किछु काज कऽ रहल छथि। अपन जीवनसँ हटि कऽ अगर 5% मिथिला आओर ओतुक्का बच्चा, ओतुक्का भविष्य लए सोचल जा रहल छै, तऽ ई हमरा सब लए बहुत बड़का बात अछि। आओर बार बार ओहि व्यक्तित्व तक हमसब पहुँचैत रहब आओर अपने लोकनिके सोझाँ आनैत रहब। बनल रहू हमरा सब संग, हमरा सब संग आओर देखैत रहू मिथिला मिरर। हमर सबके फेसबुक पेजके फॉलो करियौ, यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू आओर देखैत रहू मिथिला मिरर। जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।